चुनालाल भैया ए तू छी बौआ रे कहलिया तू गाछ पर की करे छ की भेलौ बाज ने भाईजी एगो बात पता छ हमरा नहीं पता छौ की बात छै ओ मेरा नानी गाँव जाय है मे नानी गाँव जाइ छै हाँ मेरा नानी गाँव जाय छै तऽ हमरा का कहलकै चल कच्चा जल्दी चलू उतरा ठीक छै उतरै छियौ चला ना नानी गाँव नहीं जबा हो रे जबै ने किया हाँ जल्दी चला छोड़ देबै छोड़े उतरा उतरा हाँ जल्दी चला चल, जल्दी चल। चला मेरा नानी गाँव जाए है चल ना तऽ अपनो सब तो घर चला जल्दी चला अपना सब तो हमर ने चलतौ आ तू जाइ छौ नानी गाँव हाँ नहिरा जाऊंगी अपना भैया के मटकोर में मैं नहिरा जाऊंगी अपना भैया के मटकोर में मेरा भाई है अपना मैं बहन हूँ सपना मैं खूब नाचूंगी अपना भैया के मटकोर में मैं नहिरा जाऊंगी अपना भैया के मटकोर में माय गे माय हमरा भाई के काल्हि मटकोर छै आ हम मटकोर में जा रहल छी हम एते खुश छी एते खुश होइ छी ओनाहितो काल्हि मटकोर छै 11 तारीख के शादी छै ये छोटकी की बात छियै ये आइ बड खुश छी अहाँ अरे खुशी के बात है तऽ खुश नहि होबै दीदी अपन खुशी के बात छियै कनि हमहूँ जानू हमर भाय के ना काल्हि मटकोर छै तऽ वएह मटकोर दुआरे आइ जा रहल छी अहाँके भाय के हाँ। मटकोर यऽ कियाकि माय सब कहलकै कि मटकोर के जे चूल्ही पर आइ है ना जलावा भुजाइ ले उ चूल्ही के पट्टा हम ही देबै तऽ दान दक्षिणा मिलतै हमरा अरे तोरी के बड खुश नसीब छी कहलहुँ दुनू छौड़ा के तऽ साथे लइए के जेबै ने आ नहि ये बहिन दुनू छोरा के साथ नहि लऽ जेबै ओकरा अतै छोड़ि कऽ जेबै जहिया शादी होतै ने 11 तारीख के तो शादी बियाह में लऽ जेबै अखन नहि लऽ जेबै अखन मटकोर है काल्हि कथी ला लऽ जइए झूठो के एक दिन ला सही बात कहलियै। तऽ ताहि दुआरे ओनाहितो लऽ कऽ जे चलि जेबै तऽ फेर घर दुआर के देखतै बकरी सब से के देखतै हाँ, हाँ। हाँ ताहि दुआरे ओकरा घर दुनू के- पर रहतै तऽ छौड़ा सब कनि टहलो कऽ देत हमरा हाँ कामो हाँ काज हिनकर कर। टहल कर देतन लेकिन जे खाना पीना बनाबै छथिन वएह में कनि एक लब चाउर बेसी लगा देथिन अच्छा, ठीक। दुनू बुआ हिनकर में खा लेते अरे कोनो बात नहीं ओना हाँ। हमरा ओनाहितो हमरा भी फेकाइते रहल। हाँ ओनाहितो खाना फेकाइते रहे फेकाइते किया नहीं जकरा बाल बच्चा रहे तब ने कटोरिये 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 बाल बच्चा खेलक खाना पीना आ जे बाँझ बाझिन रहतै ओकर खाना तऽ ओनाहिए ने फेकिएतै देखू छोटकी खबरदार जे हमरा बजनिया अहाँ कहली तऽ आइ बजलो तऽ बजलो आइंदा कभी ऐसन बात नहीं बजब देखतो दीदी हिनका हमरा बात के देख लग गेलन आब जे सच्चाइ छै से तऽ छेबे छै ने आँय हम कहै छी बाजिन तऽ तेख बड्ड लगै छन हम तऽ सेहो एक अंगना मे हिनका साथे रहि लै छियन अगर भरि गाँव भरि गाँव के लोक तऽ हिनकर मुँह देखनाइ पसन्द नहि करै छन हाँ हाँ भर गांव के लोग मुंह नहीं देखना पसंद करे आइ अहू द दिया दो हमरा ताना मारे की आइ कम से कम अहाँ तऽ हमरा बुझती रह दुख अरे हम किया ताना मारबै पता नहि भगवान कोन जन्म के पाप के फल दऽ रहल है जन्म में जेकि अखन तक बाँझ बनल है के एगो धिया पुता नहि भेलै यऽ गए थो छी तू हमरा बझनिया कहै छी न ई बझनिया के बात के हम तोरा नहीं तोरा से बदला लेलियो तो हमरो नाम बम्मा वाली न ओ नहीं तो दीदी हिनका से छोट छी छोट दियादनी छी हिनकर लेकिन भगवान देखथुन हमरा दू दू गो लाल गुलाब देलकै दू दू गो बेटा लेकिन हिनकरा तऽ एगो आइ तक मुसरियो नहि भेलै हन गए धो छी तोरा ई बेटा पर बड गुमान छौ न लेकिन हम तोरा गुमान तोड़ के रहबो ई बेटा खातिर तू जिंदगी भर कानबे जिंदगी भर कानबे भैया ले तोरा एगो बात पता छौ मामा के मत कोल है काल कुना त्या जाए में है ने हमहूँ जेबै अरे तुल में के दावा भो गेली के अरे तू दुनू कहाँ से आबि गेले बुझी हमहूँ जेबै हमहूँ जेबै हमहूँ जेबै अरे बेटा, हमहूँ जेबै मैं अरे, हमहूँ तू जेबै कतऽ जेबही नानी गाँव हमरा कोनो नहि पता लगतै मुटकी तू कतऽ जाइ छी से अरे हाँ। कोना कोना केकरा दुनू के बाहर भेजलियो कि जाबे बाहर में ही खेल धूपे तबे हम निकल जेबे केना के चल एलै जो हमहूँ जेबै नानी गाँव हमहूँ जेबै नानी गाँव देख बड़का बेटा हे अखनी ना अखन मटकोर में है के खाली मटकोर है के ना मटकोर भले त हम चल एबा आ फेर अपन 11 तारीख के मामा के बियाह है त दुनू बेटा के ल के जेब अरे तेरी में हाँ मत कॉल में तू नाच कल भी हम नहीं नाच कल भी मामा के नाच बियाह में कली हम हमहूँ नाच करबै डांस करबै मामा के बरियाती जे है बियाह में जो आप बुलाती थे जेबे कल भी लेकिन तबे मत कॉलो बड़की में चाची नाच कल तबे भी बड़की चाची लग में रहत ना। दीदी कहत न कुछ कहत न बुआ ये हम नहीं रखब दुनू छौड़ा के खुरपाटी अहाँ के बेटा हमरा बड़ परेशान करत अपन दुनू छौड़ा अरे के समझा बुझा के बड़की चाची लग में रही हां जो, चल ले भैया चल कपड़ा पहन के चल चल देख देख रे छोरा रे चप्पल ले ले बदमाशी करबे तो पीठी फोड़ दो दाई देबो हम लाठी सा मुझे बता मुझे अरे चल जेबे हम मुझे घर दुआर के देखते बाकी सबके के देखते चल ले तो दोनों था हम नहीं देखबे नहीं देखबे बंदा पुन्नो जेते बन्ना पे बन्ना भैया के भैया के चल तू बंद कर दोनों भाई रवि रख दोनों भाई रवि हमरा पीछे ना तो दाग देबो हम कह छी छोरा चल ले भैया चल देखी तो देखी तो देखी तो मुझे जो ना घूर ना घूर ना बड़की चाची है ना घर में ओइले पीछे तो मारबो हम। दाय गे दाय भर गांव में धिया पुता है लेकिन ई दुनू छौड़ा नाही केकरो बाल बच्चा नहीं नाको दम लोग के ठकैले रहे आ हम रखबै हमरा तऽ आरो परेशान परेशान कऽ के धऽ देत तोरा सबके नहीं आवे के हम पीछे ना तो मार मारबो हम अरे जिद करबे तू सब जिद करबे जिद गाला जा ना जिद गाला जा चुप चाप तू सब जाए दे कि कते गाड़ी घोड़ा भी टेम्पू पकड़ा दे हट हट जो तोर घुर के घर जो अरे घुर के घर जो ना ना हम ना गोल नहीं जेबे देख छोरा मारबो हम मारबो हम मारबो ठोकर तो कर ले के जते साइड में करो ना साइड में करो ना ई पर का दाव खचरी ई दाव खचरी जा अरे घर जो ना मामा के मत खोल में नाच करबा जीजे पा अरे की नाच करबे एक मिसले के छेक ना कथी नाच करबी तू नाच नहीं कर बाबू शौक नहीं जाबे घुर का नहीं जाबे बाबू हमर बड़ बुधियार है सोना हमर बड़ बुधियार है 20 रुपया ला चल देखै छी देखै छी देखै छी कतऽ कतऽ होने जाय कतऽ कतऽ होने छोड़ हम ही नहीं जेबै चल हम ही नहीं जेबै अब चल ई बात हम कहीं के नहीं सन आय और देखो हम परेशान के लगा कोई नहीं जाय देबे हमरा नहीं जाय देबे कोई बात नहीं जा हम भूल जेबै चल जेबै नहीं करबो हम चल वो नहीं अपनो दम नहीं बाबू जाय देना बेटा जो ना तू सब घुर के घर कोनो फायदा नहीं तोरा से बकवास के लागा कोनो फायदा नहीं जेबे नहीं करबे हम जो चल लगा मैं ना चल ना नानी को चल लगा तोरा सब के लका ना कन कटल जा तोरा सब के लका हम खन के मोची जब के पियता जब या ले आ दाग देबो हमरा दुनु छोरा के हम दाग देबो जो ना जो ना जो ना जो ना नहीं जेबे तो कोई बात नहीं हम ही नहीं जेबे क्यों मत करबे जेबे नहीं करबे ना कोई बात नहीं बच्चा है बच्चा है बड़ जिदा छे तू बड़ जिदा छे अच्छा रुक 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 नानी अब बसाई वाला बसाई वाला छा नहीं खाली के हमरा लइके आए कनी उतार त नहीं लबे बाबू रे अपन सुंदर दुनु बेटा के हम बसाई ना हम नहीं लेबी सो खा नानी लेते गो ओकर गोल गोल बेटा बाबू रे काम से न जाय छी हम ल जीते कते परेशान करबे तू माथा पैची ओते देर से कर रहल ये केना दै छ 220 अरे एगो केना दै छ पाँच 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 दूगो द द त दूगो द द हमर दुनु बेटा के दूगो दूगो कागज एक पर एक दू दू गो कि एको ने गो एक एक टाके नहीं खाए बेसी मिठ ले बाबू रे लोलू है के हां हां लालू है बलका बला देख नो एकरा काय बल से आई बुझला है ई ला तोहर 10 रुपया जा जा अब जा नहीं कबा बाबू ने नानी ना के तब हम ना अच्छा नानी जा गो जबे जा जा ई छोटका तू ना जबी चाल ले तू आने जबी हम जबे हमार बुधियार बेटा है दुनू बड़का छोटका बदमाशी नहीं करे के है अपन बेटा के हम कीन देलियै आ 20 गो रुपया दऽ देने छी से अपन रखतै आ किन किन के खैतै आ दुनू चाची लग में रहतै चलो दुनू के हम चाची लग में छोड़ दै छियै चलो चाची लग रहिहा बेटा रे वएह खाना पीना बना के देतै चाची खैहा आ रहिहा मर्दावा के नहना आ मौगी के खाना कोई कोई देखे है मर्दावा जाए धरिया हम खाए छी दू दू थरिया खाना बड़ टेस्टी बनल है मजा आबि गेल खा के हम किया जाऊ केकरो इंतजार करेला चार कोर में एक थरिया भात खा गेली चार थरिया में हमर बेटा बुधियार है बहिन खाइ छथिन दीदी अच्छा कहलियन कि कि दुनू छोरा मान गेलै आब रहतै ठीक है कनि देखभाल कर दियथिन हम जाइ छी नैहर हाँ कर दियथिन देखभाल आइए कथी देलिए से फुसला लेलिए बेटा के ओ भलसाई खरीद देल दुनू खा लेलकै तऽ कहलकै ठीक है नहीं जेबो ले अते रहतै खेलते धूपते बकरी चरेतै आइ खाना पीना बना दियथिन अखन तऽ तू कहली ठीक है भलसाई खा का अखन तऽ बिसरि गेली बात ये बेटा है। छोटकी अहाँ के खेतन हिनकर बियाह छोड़ कर रहतै। मैं आगे कहिया जेबै नानी गाँव तो? नानी क्या गाँव तारीख के कहीं ना? 11 तारीख के बियाह है तो तू और 10 तारीख के। हाँ। 10 तारीख के। 10 तारीख के मामा के मौसा के साथे भेज दो मोटरसाइकिल लगा, दुनू भाई के लगा चल जाता। गाड़ी पर? हाँ, तबे तक आते मोटरसाइकिल पर हुर हुर पी पी गाड़ी पर। ओ। हाँ। ओए ओए, ना ना ना, तब आ तक सुन गाड़ी ना, पर चढ़ तबे आते रह चाची के खो। है चाची का खैतै कि चाची बना के देतै से खैतै? अरे अहाँ के हाँ। तऽ पूरा दिन बोले के। चाची बना बना के देता बेटा हमर, दुनू खेते आ रहते खेलते कि हम जाइ छियै। ठीक है, तो ये फोन कर लिया। हम फोन करबै। रे, ने के बैठ। हाँ, जा दे, जा जा दे, दे, जा दे, हमरो नहीं होय। आ बैठे तऽ की भेलै के बल्कि मम्मी? की भेलै के बड़की मम्मी? ऐ जा बैठ। हाँ। खिया दियौ, खैबे? नहीं, क्या बके। किया नहीं खैबी? के लिए। खैली? हाँ। बदमाशी नहीं ना करबी? नहीं। हाँ, जहाँ कहबो सेहा करिए। आ ई नहीं कि माँ चल गेलो तऽ हमरा भूखाइए। नहीं भूखे बो। नहीं ना भूखेबी? कल की बल्कि मम्मी, हम जे खेले ले। हाँ, जो खेले ला जो। चल रे भैया, भैया चल, खेले ला चल। हाँ। गेताय गेताय, अपना गेलै हन नहिरा में नाच करेला भाई के बियाह में आ एतऽ दुनू के छोड़ि देलकै है कि हमरा बैठ के चुबै है दुनू आ हमरा खै है। एको रति तऽ एकर बाल बच्चा टहल में नहीं रहै है। ले झूनालाल, बॉल फेंक भैया। मुख चुनाला फेंकै छियौ। ले भैया, ले ले, चल गे, गिल गेला तू तो बोल। से तऽ गिर गेलो, एहि बेर बढ़िया से तऽ फेंकै छियौ। चक्का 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 चौका भैया, हम ओइ कात गिरलियै, नाला के ओइ कात। ओ भाई, चक्का गेलो। छक्का भऽ गेलै। ले ए, ले ए। लोग के धिया पुता के देख के हमरा सिहनता होय है। हमरो जे बेटा रहैत रहत, एकरे सब नाहित खेलत कूदत रहत, कते नीक लगै है। रे झूनालाल, रे झूनालाल, ओ मम्मी। एम्हर। की? खेले कूदे में दिन बितेबे आँय? बड़ सुंदर लागे चल खेले। गेलो पौरैती करेला। हाँ। आ छोड़ देलको दुनू के आ नहीं क पूछबो खाय पिएला त मैं की कहतौ कि बड़की मम्मी नहीं खाय पिएला पूछल कहो। हम कने के बौ। रे चल ना, खा लेना रे बड़की झूना, चल मम्मी ना। खेल के आबै छी तब खेल खेबो। के आइया, बैट बॉल खेल के आबै छौ, तेकर बाद खेबै। रे चूनालाल, रे झूनालाल। की करे चल जा? ना रे घर, खाना खा लिए त खेल लिए, चल। जा, पहले खेले देले गे बल्कि मम्मी गे। हां, हमरा नहीं खाना पीना खेबे त भर दिन भूखले खेलते रहबे आय, से कहो ना। दुनू लेकिन हमरा माथा के भूखा दै छै। खेलै छलियै अपना। जय बजनिया भौजी। हे बजनिया भौजी कहली त हम चप्पल से मुंह नाप लेब, समझलिए ना? बजनिया के अनसन बजनिया ने बजैत रहै छी से। कथी कहता है? बजनिया भौजी, बजनिया भौजी कहैया। दोसर के धिया पुता के लगा घुमला से अहाँ बच्चा वाली नहीं कहेबे। यौ, ई हमर दियादनी के बेटा है त हमरो बेटे भेलै। तो दियादनी के है ना, अहाँ के नहीं है ने? से त नहीं, हमर नहीं है। तनी सोच, काल्हि भने तू जाके मरि जेबही तो तोर जमीन जथा के भोग के करतो? से त ई सही बात कहि रहल। अरे सोचे की छे? तोरा मरला के बाद काल्हि भने सारा जमीन जथा एकरे दुनू के होते। बल्कि मम्मी कहलियो कि चल, अकल बात में नहीं जा, जा। जा। छोड़, इहो नहीं जा को है। चुप, एकर बात में केना नहीं रहिए? बहुत बड़का बात बोलले है उ, सोचे वाला बात है। सही बात, हमरा मरे के बाद सब जमीन जथा एकरे सबके नाम होता। लेकिन नहीं, हमरा कुछ करे पड़तै। अगर चुप बैठबै तऽ सारा जमीन जथा के मालिक ई सब भऽ जेतै। नहीं, हमरे कुछ ना कुछ करे पड़तै। जल्दी जल्दी दुनू गोटा प्याज धुई ले आ बल्कि मम्मी खाना पलचने एखन खाना से खाइ तऽ सहिए में कहै छौ खाइ ले। ले। रे, एगो बात कहियौ? हाँ? हाँ। हम आबै छियौ कनी झाड़ा फिर के कनी। भैया जालू ने पी ले करे तो ठीक छै भैया, जा तू जाला पी ले। चोर चोर हमरा लागि गेलो, आबै छियौ झाड़ा फिर के, ताबे तू ताबे जो तू ताबे। ठीक है, तो हम ही जाइ छी। ठीक छै, काल हाँ। धोछी के दुनू बेटा पर बड्ड गुमान छलै। सोचे छलै कि एगो हमरे बेटा है और केकरो बेटे नहीं है। ताहि दुआरे ई दुनू खानामे जहर मिला देलियै आ दुनू छौड़ा खैतै आ चटपटमे दुनू मरि जेतै और जनते हम बजनिया भऽ गेलियै तेनते ओकरो कोख सुना कऽ देबै, सुना कऽ देबै। बल्कि मम्मी के, बल्कि मम्मी भैया के ना जाला लेके लेके ले जाला पी ले ले। ओ तब बुझ पड़ैया पहिले तोरे मौत लिखल हो, पहिले तू मर जो तेकर बाद ऊ मर जेता। की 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 काली गए बल्कि मम्मी? कहलिए खाना बहुत स्वादिष्ट बनल है। हाँ ला अमला अमला। तो बड़का भैया चल गेला, ऊ खाना नहीं खाता। भैया के ले जाला पी ले ले। जी एगो आफत ओकरो लगले रहै हौ। खो, हम पानि लेके आबै छियौ। वाह बल्कि मम्मी तो बड़ा सुंदर खाना बने के खाने में बड़ मजा आवे। बल्कि मम्मी बड़ नीक बनेली छै। खो बेटा खो, किया कि आय के बाद तोरा खाना नसीब नहीं होतो। एहिमे जहर मिला देले छै जहर, आ खाइते तू चटपट मरि जेबी। ओ माथा कथी ला दुखा लिया जेना लागे यार पूरा नचैया माथा हमर। अगे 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 बल्कि मम्मी, बल्कि मम्मी माथा नचे यार। बल्कि मम्मी गे, बल्कि मम्मी गे गे, बल्कि मम्मी मरि रहल छै। हाँ, तोरा मरला के बाद तोरा माय के ऐठी छुटतौ ऐठी। जाइ छी, आब पेट खाली भऽ गेलै, आब जाइ छी, आब प्रेम से खेबै एकदम अथी कऽ के जा रहल छी। बड़की मम्मी, बड़की मम्मी, बड़की मम्मी जा। छोटको भाय नहि छै, कतौ चलि गेलै से नहि के जे कतौ नहि देख रहल छै, घरो समय नहि। बड़की मम्मी, बड़की मम्मी जे एते खुगले छै, कतौ चलि गेलै से नहि के। बड़की मम्मी, बड़की मम्मी तू नहि देख रहल छियै, कतौ चलि गेलै से नहि के। बड़की मम्मी छोटको भाय नहि छै। बड़की मम्मी हमर दुनू बेटा हमरा बेतरे कनैत होतै, हमरा बिना तऽ एक दिन नहि रहै छलै, से हम छोड़ि कऽ अपन बेटाके दुनूके चलि गेली अपन भायके मटकोरमे। की करू, लऽ जैती बदमाशी करतै। कहले आइ काल्हि 11 तारीख छै, ताहि दुआरे हम आइ लै लए आयल अपन दुनू बेटाके, दुनूके लऽ जेबै अपन काल्हि मामाके बियाहमे, बरियाती जेतै, भोज तोज खेतै, दुनू बेटा हमर रहत। आँय हमरा तऽ टेंशन होइए केना केना के हमरा नहि रहला पर रहैत तऽ हमर बेटा आओर बड्ड कनै छलै, बड्ड कनैत होतै। की करू, हम अपन बेटाके हम फोनो कऽ के नहि पूछपाछ केलियै। के मैं तू हमरा बिसरि गेली? तोरा गेला 2 दिन नहीं भेलो आ बेटा के तू बिसरि गेला। ना ना, हम अपन बेटा के केना बिसरि जेबै? अपन बेटा के हम कहियो नहीं बिसरि सकै छियै। अरे हमर दुनू बेटा तऽ घरे यऽ, घरे। काल्हि ओकर मामा के बियाह शादी छै ना, ताहि दुआरे आइ हम एलियै अपन बेटा के दुनू के लऽ के चलि जेबै 1 घंटा में। दुनू बेटा के लऽ जे अपन मामा के बियाह देखते बरियाती जेतै, ताहि ला हम एलियै। हमर दुनू बेटा घरे यऽ। मैं हम रहने बने बौआ रहल छी, तू कोन बेटा के लऽ जेबही तू नानी का? उ बेटा तऽ नहि छौ माय। केहन बात करै छी? हम दुनू बेटा के अपन घरे छोड़ के आयल छी आ दुनू बेटा हमर चूना लाल आ झूना लाल घरे होतै। ओकरा लऽ कऽ हम काल्हि अपन नहीं हट जेबै। हाँ नहीं हट जेबै। ओ मामा के बियाह में खूब भोज भात खेतै, नचतै गेतै। हमर बेटा एतऽ किया रहतै? हाँ तऽ किया रहतै हमर बेटा? माय तोरा हमरा बारे में किछु नहीं पता छौ। माय हम तऽ भटकि रहल छी। हम भटकि रहल छी? अरे अहाँ किया भटकि रहल छी? देखू अहाँ हमर बेटा नहीं छी। हाँ अहाँ हमर बेटा नहीं छी। एहि दुनिया में सब धोखा दऽ सकै है बेटा के, लेकिन मैं नहीं दऽ सकै है अपना बेटा के धोखा। अगर मैं अहाँ नहीं पहचानबै तऽ हमरा पहचानतै के? के पहचानतै? मैं किया बिसरि गेलहुँ एते जल्दी अहाँ? देखू, अहाँके कोनो बात हमरा समझ में नहीं आबि रहल यऽ, कोनो बात नहीं समझ में आबि रहल, पता नहीं की की अहाँ बाजै छी। हटू, हमरा जा दिअ, जा अपन बेटा ला घर। हम केना केना ई के छै? ई के छै? ई तो अजीब लग रहल है। देखो देखो, अहाँ हमरा डरावने डरावने हमरा। देखो, हमरा नजदीक नहीं आ। वो देखा रहो, वो देखा रहो, वो देखा रहो, हमर बात बुझो, वो देखा रहो, रहो ना। बुआ, बुआ, बढ़िया के लिए चले ले, बढ़िया के लिए। शांत रहो, पहले शांत रहो, सांस लू, आराम से सांस लू। आब हमरा ई कहू, कथी भेल? नहीं, आँख नहीं, नहीं, आँख देखे नहीं छियै, आँख से बड़का देखे छियै। काहे कुछ होएला? होइला चले, होइला चले। कथी छले होइला? होइला चले, पता नहीं, अजीब डरावना। ए, अहाँके कुछ भरम तरम भेल होत? नहीं। ए, कथी, काहे कोई होइला? कथी भेल छल अहाँके? भगवान, की भऽ रहल? के चले हो? हम तऽ पहले कुछो कहू, नहीं अहाँ समझ। कतऽ से एली? कतऽ से एली अहाँ? हम अपन नैहर से अपना घर जा रहल छी। चलू चलू, हमरा साथे चलू, अहाँके घर तक छोड़ि दै छी, चलू। नहि, हमरा ई नहि समझ में अहाँ कतऽ गेल छलियै? अपन नैहर। नैहर से कते दिन में एलियै? 2-4 दिन में। भाई के बियाह के मटकोर छलै ना। हाँ। आ कल शादी है तऽ आइ जा रहल छी, कहले अपन दुनू बेटा के लऽ कऽ अपन नैहर जाब शादी में। ए, अहाँके पता है गाँव में कते बड़का घटना भेलै? घटना? हाँ। की घटना भऽ गेलै गाँव में? बुझि पड़े है कोई कोनो बच्चा के मार के यहाँ पोखरी में फेंक देलकै। एहि पोखरी में? हाँ। बच्चा के मार कऽ? हाँ। हे भगवान। एतबे टानी रहे, एतबे टानी। इतने टा? हाँ। हे भगवान, एते ओ घटना भेलै और एते हमरा वो अजीब चेहरा किया देखाल? आखिर ओकर हमरा साथे कोन कनेक्शन छै? हमरा तऽ कुछो नहीं समझ में आबि रहल यऽ। टेंशन नहीं लिया, जल्दी घर चलू। देखै छी साँझ पड़ल जाए, ज्यादा गांव के लोग एन्हर नहीं रहै छै। अभी नया नया घटना भेल है। सही बात। बड़की माँ, बड़की माँ, चुना लगवाई कतऽ गेलै? देखै छी ईटा, ईटा लऽ के कपार फोड़ देबो। मरि गेलो तोहर भाई, डाहि देलियो तोहर भाई के। एकरा बिना नहि मन लागै छै, बता ने माँ, बड़की माँ। मारे के तऽ प्लान दुनू के बनेले छलियो, लेकिन चुना लाल मरि गेलो आ तोहर भाग बेरी बेरी साथ दऽ दै हो, लेकिन तोरा माय के आवे से पहले तोरा मारबो, तब तोरा माय के गुमान टूटतो, तब तोरा। चुना लाल बेटा, चुना लाल, आबि गेलियै। हाँ, गोर लागै छियै। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। की होलो बेटा, केना करै छ? ओनाही कोनैया, एनाही। ये की कहिए? केना करै? चुना लाल कहाँ? भाई कहाँ? छोटका भाई चुना कहाँ? लाल मरि के 4 दिन से गोल। रे रे, अखन तो ना साँझ में खाना पीना खा के गेले है चुना लाल। आय होते एनी ओनी खेलत होते चुना लाल। बड़की माँ झूठ बाजे छै सब चीज। की भेल हम भाई क्या के? झूठ बोलबे? हमरा कोन जरूरी झूठ एना बाजै? किया मारै छथिन तऽ? आय एना किया मारै छथिन? ओन से दुलार से मारै छी। कथी कहली बेटा, कनी फेर बाजता। 4 दिन से गोल छै चुना लाल भाई। 4 दिन से चुना लाल भाई घर में नहीं छौ? ये छोटकी झूठ बाजैया, 4 दिन से तऽ घरे पर छलैया, साँझ में खा पी के निकलल ह बौआ। कतऽ गेलै तऽ? नया झूठे बात। कतऽ गेलै? कतऽ गेलै? हाँ। गेल होते धिया पुता के साथे खेले कूदे ला, आर कतऽ जैते? खेले कूदे ला। हाँ। एक बेर और आयल छलियै तऽ नहि छलै अंगना मे, सौंसे खोज ले पूरा गाँव। पूरा गाँव में खोजली है? कतौ नहि मिललै गाछी कतौ नहि वृक्ष मिलल। सब। रे रे झूना लाल, कतौ नहि गेल होते, होते केकरो अंगना में खेलत कूदत होते, तोरा नहीं बुझे आबैयो। पूरा अंगना खोजलियै बड़की जे भी माँ। बात छै सही सही बाजत, आखिर कतऽ गेलै हमर बेटा? भौजी, भौजी, राजू बुआ। उ जे पोखरी में जे मार के छलै फेंक देने, तकर पता चलि गेलै। के छलै? कहब तऽ अहाँके पेरो तले जमीन खिसकि जायत। फेर तोरा जमीन खिसक हाँ। जेतै? की बात बजै छै? के छलै ओ? अहाँके छोटका बेटा चुनलाल छल। ओकरे मारि के छल फेंक देने। के मारलक, केना के मारलक से नहि था चललै। तोरा रिपोर्ट में अहाँके बेटा के नाम आयल है। हाँ, हमर बेटा चुनालाल। बौआ, यहाँ की बाजि रहल छियै? है छटकी, ओहन झूठे बाजै छथिन। है, है रिपोर्ट झूठे कहियौ ने बाजै, है। कि झूठ बाजै छियै? आँय, हमरा छटकी के किया अहाँ चलू, हम झूठ बकरा बाजै रहल छी? छी। हम झूठ बाजै छी? रिपोर्टर झूठे बजाय, पूरा गांव के आदमी झूठे बजाय? अच्छा, रिपोर्ट की कहल, की कहल? ओ हम चुप रहू आ सही सही बाजू, कहाँ है हमर बेटा? अरे कहाँ है बेटा हमर? ई दूध के केना पता चलि गेलै सब बात? अखन ते तो यहाँ कहली कि आके बेटा साँझ में खा के गेल के गाँव दिसन, तो फिर पोखर में गला से हमर बेटा के केना है? हम की जाने गेलियै? आँय, हम यहाँ देखे पर रहल छियै के कतऽ गेलै नहि गेलै। हाँ, झूठ कनी कम बाजू, कम खेल खेलाओ। अखन ते यहाँ कहलिए यहाँ मारने हाथ, यहाँ मारने हाथ, जहर खिया के फेंक देना, जहर खिया के चले। रिपोर्ट में आयल छै, जहर खिया के पोखरी में फेंक देने, डुबा के मारि देने। हमर बेटा के जहर खुआ के मारल। सही बात जो कहै छै। सही बात है। सही बात। तोर भैया के मार देलका। ओ भाई जाओ, अहाँके घर में झगड़ा लगाबै छै। हे, निकलू एतऽ से। हे। झगड़ा लड़ाई लगाबै झगड़ा आबै लगाबै छै। छै हम। अहाँके कोनो काम धंधा नहि नजर आबैया। पूरा गाँव में आइ, से, गाँव में जाके देखियौ गाँव में ना। सर है झूठ तोरा के लगलो, के लगलो तोरा? हम ओकरा भगा देब, तोरा झूठ पे पर्दा डल जेतौ। आय, पर्दा डल जेतौ तोरा से। एकरा मार, एकरा एकरा मार, के मार एकरा? हमरा बेटा किया मार ली? किया मार ली? हाँ, मार लियो, हम मार लियो। तोरा बेटा पर बहुते गुमान छलो ना। बेरी बेरी तू हमरा बजनिया किया कहै छली? आँय, तू बहुत बड़का बेटा वाला। हाँ, बेरी बेरी बजनिया बजनिया कथी छियै? आँय, तू दूगो बेटा जन्मनी तऽ बड़ा इतराइ छलियै। आइ बेटा मरलो तऽ एहसास भेलौ ना कि कोख सुना होय के की फायदा होय, की मोहम्मद भाई है धोछी कही के। केना बच्चा के जान लेल गेल अछि गे? केना तोरा बच्चा के जान लेल गेल? कनको हाथ नहीं कपला। किया हाथ करत? कनको हाथ नहीं कपला। किया हाथ करत? कनको नहीं। तोहर बेटा के मार के हमरा संतुष्टि मिललो? संतुष्टि मिललो कि यह सब के कारण तू आज तक मां नहीं बन पहिले। यह सब के कारण कि तू दूसर बच्चा के कहियो देख नहीं सकली, आय, देख नहीं सकली तू दूसर बच्चा के। लेकिन हम छोड़बो ना चाहे ना हमर बेटा के जान ले लेना, चाहे ना तोहर जान हम ना लेबै, हम तोहर जान ना ए लेबै। भौजी, अहाँ ने एकरा पुलिस पुलिस थाना ला चलू। एकरा जे करते से पुलिस करते। अरे पुलिस तो बाद में करते, पुलिस। नहीं नहीं, फेर अहाँ पर कानूनी केस भऽ जायत। कैला हमर बेटा के मारले? कोथे के ऐसा चले गए? तोरा म्या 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 कहै चलो हरदम, बड़की मम्मी, बड़की मम्मी, जहाँ से हो चलो बड़की मम्मी। लेकिन तू एहन चंडाल निंदी के भी हम कहियो सोचने न चलो। हम नहीं हर गेलो। अहाँ नहि घबराउ, एकरा हम पुलिस थाना लाबै छी आ सजा दिलबै छी एकरा। चल तू। बौआ। बेटा चला रे, अरे कहाँ चल गेल? हमरा सबके छोड़ गेल। अरे केना के रहते तोर में? अरे बेटा। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो, जरूर कमेंट के माध्यम से बताब। देख लेलिए दर्शक बंधु, केहन केहन दुष्ट औरत होइ छै अपना गांव समाज में। अगर अपने नहीं है तो ओ चाहे छै जे दोसरो के नहीं होय। एहन बात थोड़े छै। अहाँ सब किछु मेटा देबै, सब किछु अहाँ छीन लेबै, लेकिन कहै छै जे तकदीर के लिखल कोई नहि मिटा सकैया। आ जेकरा जे किस्मत में रहै छै ओ मिलबे करै छै। लेकिन एहि तरह के बात कखनो नहि हेबाक चाही। आइयो धियापुता भगवान के रूप होइ छै। जेकरा भाग में जै गो संतान होइ छै, बेटा होइ या बेटी, तकरा होइ छै। ऐं ओकरा देख कऽ जरबै, एहन जरऽ वाला भावना कखनो नहि हेबाक चाही। लेकिन गाँव घरमे अक्सर एहि तरहके दुष्ट महिला सब होइ छै जे दोसरके धियापुताके, दोसरके बेटाके देख कऽ जरैत रहल। लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही। जे गलती ई केलखिन हन, एहन गलती अपने सब कखनो नहि करब। ऐं ई वीडियो सिर्फ अहाँ सबके इंटरटेनमेंट और अहाँ सबके आँखि देखा, आँखि खोलऽ दुआरे ई सब वीडियो बनायल गेल हन। लेकिन एहि वीडियोके देख कऽ दोहराबऽके कोशिश नहि करब। ई नहि कि एहि वीडियोमे देख कऽ सीख लेब और अहूँ बच्चाके साथ एहन घटिया हरकत करब। दर्शक बंधु, इएह तरहके बढ़िया बढ़िया ज्ञानवर्धक मोटिवेशनल कहानी लऽ कऽ फेर मिलब। हमर सबके YouTube channel A M film production के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू और फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के फॉलो करू। बहुत जल्द मिलब नया कहानी लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।